टिंकू झा आइ बरहमपुरामे बरहमपुरा मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखंडमे आओर बेनीपट्टी अखिनहर रोड पर बरहमपुरा एगो जगह छै जाहि जगह पर शिव भगवानके एगो मिथिलाके हृदय दिल शिव भगवानके आस्था छनि आओर एतऽ शिवलिंग छथि जतऽ भारी संख्यामे अबै छथि। एतऽ एहि गामके एगो बिरला नामसँ प्रसिद्ध छथि जे बिरला जी एहि मन्दिरके निर्माणमे बहुत सारा योगदान छनि। भगवान शिव हुनका परिवार आओर समस्त मिथिलावासीके सेहो अपन आशीर्वाद हमेशा बनाबैत रहथि। हम आइ ओहि मन्दिरमे अयलहुँ हेँ, अहूँ सबके दर्शन करा रहल छी। पहिले नन्दी बाबा दुनू द्वारपर छथि। जय हो नन्दी बाबा, समस्त मिथिलावासीके कल्याण करबै। आओर बिरला जी जे ई मन्दिर निर्माण केने छथि, जिनका महत्वपूर्ण योगदान, नाम किछु आओर छनि लेकिन ओ बिरलाके नामसँ प्रसिद्ध छथि। एहि एरियामे बिरला मन्दिर कहलाइ छै ई। आइ हम ई पहिल फर्स्ट फ्लोर पर ई छै, पहिल मंजिल पर आउ आइ दर्शन करबै छी। जय बाबा। हर हर महादेव हर। जय बाबा। सबके देखियौ कतेक सुन्दर, कतेक बढ़िया ई मिथिलामे एकसँ एक मन्दिर बन अहाँके देखऽके मिलत। आओर ई ब्रह्मपुरा गाममे जतऽ भारी संख्यामे सोम दिन कऽ अहाँ एबै, शिव अनुरागी भक्त एतऽ काफी विराजमान छथि। एखन जे हम आयल छी एतऽ भीड़ कम छै आओर दर्शन करऽके आओर अहूँके दर्शन दिखाबऽके वीडियोके माध्यमसँ दिखाबऽ चाहब। देखियौन ई बिरला जी ई शिव भगवान के स्वरूप ब्रह्मपुरा मिथिला के हृदय दिल स्थान छै और जतऽ शिव साक्षात विराजमान छथि, महादेव, देवों के देव महादेव। और एतऽ अहाँके मैया पार्वतीके सेहो स्थान छै। देखियौ बगलमे इसकुल छै, कते भव्य जगह छै, इसकुलो छै बगलमे और हरियाली। शिव जे जंगलमे रहै छै तऽ एतऽ बिरला जी द्वारा पूरा जंगलके सेहो व्यवस्था छै। अहाँ चारू साइड देखबै, बीचमे